हमर प्रिय देशवासी लोकनि, नमस्कार। अक्सर हाँ मोनक बातमे अहाँक प्रश्नक बरखा रहैत अछि। एहि बेर हम सोचलहुँ जे किछु फराक कयल जाय। हम अहाँसँ प्रश्न करी तऽ ध्यानसँ सुनू हमर प्रश्न। ओलम्पिकमे इंडिविजुअल गोल्ड जीतयवला पहिल भारतीय के छलाह? ओलम्पिक केर कोन खेलमे भारत एखन धरि सभसँ बेसी मेडल जीतलक अछि? ओलम्पिकमे कोन खेलाड़ी सभसँ बेसी पदक जीतलनि अछि? संगी लोकनि, अहाँ हमरा उत्तर पठाबी नहि पठाबी, मुदा माई गॉवमे ओलम्पिक्स पर जे क्विज अछि, ओहिमे प्रश्न सभक उत्तर देब तऽ कतेक रास पुरस्कार जीतब। एहन बहुत रास प्रश्न माई गॉव केर रोड टू टोक्यो क्विजमे अछि। अहाँ रोड टू टोक्यो क्विजमे भाग ली। भारत पहिने केहन परफॉर्म केलक अछि? हमरा लोकनिक टोक्यो ओलम्पिक्स लेल आब की तैयारी अछि? ई सभ अपनो जानी आ दोसरकेँ सेहो जनतब दी। हम अहाँ सभसँ आग्रह करऽ चाहै छी जे अहाँ एहि क्विज कम्पीटिशनमे अवश्य भाग लिअ। संगी लोकनि, जखन बात टोक्यो ओलम्पिक्स केर भऽ रहल होय तऽ भला मिल्खा सिंह जी सन लीजेंडरी एथलीटकेँ के बिसरि सकैत अछि? किछुए दिन पहिने कोरोना हुनका हमरा लोकनिसँ छीनि लेलक। जखन ओ अस्पतालमे छलाह तऽ हमरा हुनकासँ बात करबाक अवसर भेटल छल। बात करैत हम हुनकासँ आग्रह केने छलहुँ। हम कहने छलहुँ जे अहाँ तऽ 1964मे टोक्यो ओलम्पिक्समे भारतक प्रतिनिधित्व केने छलहुँ। तेँ एहि बेर जखन हमरा लोकनिक खेलाड़ी ओलम्पिक्स लेल टोक्यो जा रहल छथि तऽ अहाँकेँ हमरा सभक एथलीट्स केर मनोबल बढ़ेबाक अछि। हुनका सभकेँ अपना सन्देशसँ प्रेरित करबाक अछि। ओ खेलकेँ लऽ कऽ एतेक समर्पित आ भावुक छलाह जे बेमारीमे सेहो ओ तुरन्ते अपन सहमति दऽ देलनि। मुदा दुर्भाग्य से नियतिकेँ किछु आर स्वीकार छलै। हमरा आइयो मोन अछि 2014मे ओ सूरत आयल छलाह। हमरा लोकनि एकटा नाइट मैराथनक उद्घाटन केने छलहुँ। ओहि समय हुनकासँ जे गप्प-शप्प भेल, खेल सभ दऽ जे बात भेल, ओहिसँ हमरा सेहो बड्ड प्रेरणा भेटल छल। हम सभ जनै छी जे मिल्खा सिंह जीक पूरा परिवार स्पोर्ट्सकेँ समर्पित रहल अछि। भारतक गौरव बढ़बैत रहल अछि। संगी लोकनि, जखन टैलेंट, डेडिकेशन, डिटर्मिनेशन आ स्पोर्ट्समैन स्पिरिट एक संग मिलैत अछि तखन जा कऽ केओ चैंपियन बनैत अछि। हमरा लोकनिक देशमे तऽ अधिकांश खेलाड़ी छोट-छोट शहर, कस्बा, गाम सभसँ बहरा कऽ अबैत छथि। टोक्यो जा रहल हमरा सभक ओलम्पिक दलमे सेहो कतेको एहन खेलाड़ी सम्मिलित छथि जिनकर जीवन बहुत प्रेरित करैत अछि। हमरा सभक प्रवीण जाधव जी दऽ अहाँ सुनब तऽ अहूँकेँ लागत जे कतेक कठिन संघर्ष सभसँ निकसैत प्रवीण जी एतऽ पहुँचला अछि। प्रवीण जाधव जी महाराष्ट्रक सतारा जिलाक एकटा गामक रहऽवला छथि। ओ आर्चरीक नीक खेलाड़ी छथि। हुनकर माता-पिता मजूरी कऽ परिवार चलबै छथि आ आब हुनकर बेटा अपन पहिल ओलम्पिक्स खेलऽ टोक्यो जा रहल छनि। ई मात्र हुनकर माता-पिते नहि, हमरा सभ लेल कतेक गौरवक बात अछि। एहिना एकटा आरो खेलाड़ी छथि हमरा सभक नेहा गोयल जी। नेहा टोक्यो जा रहल महिला हॉकी टीमक सदस्य छथि। हुनकर माय आ बहिन लोकनि साइकिलक फैक्ट्रीमे काज कऽ कऽ परिवारक खर्चा जुटबैत छथि। नेहे जकाँ दीपिका कुमारी जीक जीवनक यात्रा सेहो उतार-चढ़ाव भरल रहलनि अछि। दीपिकाक पिता ऑटो रिक्शा चलबैत छथि आ हुनकर माय नर्स छथिन। आ आब देखू दीपिका आब टोक्यो ओलम्पिक्समे भारत दिससँ एकमात्र महिला तीरंदाज छथि। कहियो विश्वक नंबर एक तीरंदाज रहल दीपिकाक संग हमरा सभक शुभकामना अछि। संगी लोकनि, जीवनमे हम जतऽ पहुँचै छी, जतय उच्चता प्राप्त करै छी, जमीनसँ ई जुड़ाव सदिखन हमरा लोकनिकेँ अपन जड़िसँ बन्हने रहैत अछि। संघर्षक दिन सभक बाद भेटल सफलताक आनन्दे किछु आर होइत अछि। टोक्यो जा रहल हमरा लोकनिक खेलाड़ी सभ नेनपनमे साधन संसाधन सभक प्रत्येक कमीक सोझाँ केलनि, मुदा ओ डटल रहला, जुटल रहला। उत्तर प्रदेशक मुजफ्फरपुर मुजफ्फरनगरक प्रियंका गोस्वामी जीक जीवन सेहो बहुत शिक्षा दैत अछि। प्रियंकाक पिता बस कंडक्टर छथि। नेनपनमे प्रियंकाकेँ ओ बैग बड़ पसिन छलनि। जे मेडल पेनिहार खेलाड़ी लोकनिकेँ भेटैत छनि। एहि आकर्षणमे ओ पहिल बेर रेस वॉकिंग प्रतियोगितामे भाग लेने छलीह। आब आइ ओ एकर पैघ चैंपियन छथि। जेवलिन थ्रोमे भाग लेनिहार शिवपाल जी बनारस केर रहनिहार छथि। शिवपाल जीक तऽ पूरा परिवारे एहि खेलसँ जुड़ल छनि। हिनकर पिता, पित्ती आ भाइ सभ भाला फेंकबामे एक्सपर्ट छथि। परिवारक इएह परंपरा हुनका लेल टोक्यो ओलंपिक्समे काज आबयवला छनि। टोक्यो ओलंपिक्स लेल जा रहल चिराग शेट्टी आ हुनकर पार्टनर सात्विक साईराजक हौस सेहो प्रेरित केनिहार अछि। हालेमे चिरागक नानाजी केर कोरोनासँ निधन भऽ गेल छलनि। सात्विक स्वयं सेहो पछिला बरख कोरोना पॉजिटिव भऽ गेल छलाह। मुदा एहि कठिनता सभक बादो ई दुनू मेन्स डबल शटल कॉम्पिटिशनमे अपन सर्वश्रेष्ठ देबाक तैयारीमे जुटल छथि। एकटा आरो खेलाड़ीसँ हम अहाँक परिचय कराबय चाहब। ई छथि हरियाणाक भिवानी केर मनीष कौशिक जी। मनीष जी खेती किसानी वाला परिवारसँ अबै छथि। नेनपनमे खेतमे काज करैत करैत मनीषकेँ बॉक्सिंग केर शौख भऽ गेल छलनि। आइ ई शौख हुनका टोक्यो लऽ जा रहल छनि। एकटा आरो खेलाड़ी छथि सी ए भवानी देवी जी। नाम भवानी छनि आ ई तलवारबाजीमे एक्सपर्ट छथि। चेन्नईके रहनिहार भवानी पहिल भारतीय फेंसर छथि जे ओलम्पिकमे क्वालीफाई कयलनि अछि। हम कतहु पढ़ि रहल छलहुँ जे भवानीजीक ट्रेनिंग चलैत रहनि, एहि लेल हुनकर माय अपन गहना धरि बन्हकी राखि देने छलीह। संगी लोकनि, ओना तऽ अनगनती नाम अछि, मुदा मोनक बातमे हम आइ किछुए नामक चर्चा कऽ सकलहुँ अछि। टोक्यो जा रहल प्रत्येक खेलाड़ीक अपन संघर्ष रहलनि अछि, बरखोक परिश्रम रहलनि अछि। ओ मात्र अपने लेल नहि जा रहल छथि, अपितु देश लेल जा रहल छथि। एहि खेलाड़ी लोकनिकेँ भारतक गौरवो बढ़ेबाक छनि आ लोकसभक हृदयो जीतबाक छनि आ तेँ हमर देशवासी लोकनि, हम अहूँकेँ सलाह देबय चाहैत छी। हमरा लोकनिकेँ जानि कऽ वा अनजानोमे हमरा सभक एहि खेलाड़ी लोकनि पर दबाव नहि बनेबाक अछि, अपितु फूजल मोनसँ हिनक संग देबाक अछि। प्रत्येक खेलाड़ीक उत्साह बढ़ेबाक अछि। सोशल मीडिया पर अहाँ हैशटैग चीयर फॉर इंडिया केर संग अपन एहि खेलाड़ी सभकेँ शुभकामना दऽ सकैत छियनि। अहाँ किछु आरो इनोवेटिव करऽ चाही तऽ ओहो अवश्य करी। जँ अहाँकेँ कोनो एहन आइडिया अबैत अछि जे हमरा लोकनिक खेलाड़ी सभ लेल देशकेँ मिलि कऽ करबाक चाही तऽ ओ अहाँ हमरा अवश्य पठायब। हमसभ मिलि कऽ टोक्यो जायवला अपन खेलाड़ी सभक सपोर्ट करब। Cheer for India, cheer for India, cheer for India. हमर प्रिय देशवासी लोकनि, कोरोनाक विरुद्ध हमरा लोकनि देशवासी सभक लड़ाइ चलि रहल अछि, मुदा एहि लड़ाइमे हमसभ संग मिलि कऽ कतेको असाधारण लक्ष्य सेहो प्राप्त कऽ रहल छी। अखन किछुए दिन पहिने अपना सभक देश एकटा अभूतपूर्व काज केलक अछि। 21 जूनकेँ वैक्सीन अभियानक अगिला चरणक प्रारम्भ भेल आ ओही दिन देश 86 लाखसँ बेसी लोककेँ निःशुल्क वैक्सीन लगेबाक रिकॉर्ड सेहो बना देलक आ ओहो एक दिनमे। एतेक पैघ संख्यामे भारत सरकार दिससँ निःशुल्क वैक्सीनेशन आ ओहो एक दिनमे। स्वाभाविक अछि एकर चर्चा सेहो खूब भेल अछि। संगी लोकनि, एक बरख पहिने सभक सोझाँ प्रश्न छल जे वैक्सीन कहिया आयत? आइ हमरा लोकनि एक दिनमे लाखो लोककेँ मेड इन इंडिया वैक्सीन निःशुल्क लगा रहल छी आ इएह तऽ नव भारतक शक्ति अछि। संगी लोकनि, वैक्सीनक सेफ्टी देशक प्रत्येक नागरिककेँ भेटनि, हमरा लोकनिकेँ अनवरत प्रयास करैत रहबाक अछि। कतेको स्थान पर वैक्सीनेशन हेजिटेशनकेँ समाप्त करबा लेल कतेको संगठन, सिविल सोसाइटीक लोक आगू अयलाह अछि आ सभ मिलि कऽ बड्ड नीक काज कऽ रहल छथि। चलू, हमरा लोकनि सेहो आइ एकटा गाम चलैत छी आ ओहि लोक सभसँ वैक्सीन दऽ बात करैत छी। मध्य प्रदेशक बैतूल जिलाक डुलारिया गाम चलै छी। हेलो। नमस्कार। नमस्ते जी। हमर नाम राजेश हिराबे, ग्राम पंचायत डुलारिया, भीमपुर ब्लॉक। राजेश जी, हम फोन एहि लेल केलहुँ जे हम जानऽ चाहै छलहुँ जे अखन अहाँके गाममे आब कोरोनाक की स्थिति अछि। सर, एतय कोरोनाके स्थितिमे तऽ अखन एहन किछु नहि अछि एहिठाम। अखन लोक बेराम नहि छथि? जी। गामक जनसंख्या कते अछि? कते लोक छथि गाममे? गाममे 462 पुरुष छथि आ 332 जनी जाति छथि सर। अच्छा राजेश जी, अहाँ वैक्सीन लऽ लेलहुँ की? नहि सर, अखन नहि लेलहुँ अछि। अरे, किया नहि लेलहुँ? सर जी, एतय किछु लोक द्वारा व्हाट्सएप पर किछु एहन भ्रम दऽ देल गेल जे ओहिसँ लोक भ्रमित भऽ गेल छथि सर जी। तऽ की अहूँक मोनमे डर अछि? जी सर, पूरा गाममे एहन भ्रम पसारि देने छल सर। अरे रे रे, ई की बात केलहुँ अहाँ? देखू राजेश जी, जी। हमरा अहाँके सेहो आ गामक सभ भाय बहिन लोकनिकेँ हमर इएह कहब अछि जे डर अछि तऽ बाहर कऽ दिअ। जी। अपना सभक पूरा देशमे 31 करोड़सँ बेसी लोकसभ वैक्सीनक टीका लगवा लेलनि अछि। जी। अहाँके बुझल अछि ने, हम स्वयं सेहो दुनू डोज लगवा लेलहुँ अछि। जी सर। अरे, हमर माय तऽ लगभग लगभग 100 बरखक छथि, ओहो दुनू डोज लगवा लेलनि अछि। कखनो कखनो ककरो एहिसँ बोखार तोखार अबै छै, मुदा ओ बड़ सामान्य होइ छै, किछुए घंटा लेल होइ छै। देखू, वैक्सीन नहि लेब बड़ खतरनाक भऽ सकैत अछि। जी। एहिसँ अहाँ स्वयंकेँ तऽ खतरामे दैते छी, सङ्गहि परिवार आ गामकेँ सेहो खतरामे दऽ सकैत छी। जी। आ राजेश जी, तेँ जते शीघ्र भऽ सकय वैक्सीन लगवा लिअ आ गाममे सभकेँ जनतब दिअ जे भारत सरकार दिससँ निःशुल्क वैक्सीन देल जा रहल छै आ 18 बरखसँ ऊपर केर सभ लोक लेल ई निःशुल्क वैक्सीनेशन अछि। जी जी। तऽ ई अहाँ सेहो लोकसभकेँ गाममे कहू आ गाममे ई डर केर वातावरणक कोनो कारणे नहि अछि। कारण इएह सर कि किछु लोक एहन गलत गोलंजर पसारि देलनि जाहिसँ लोक बहुते भयभीत भऽ गेलाह। ओकर उदाहरण जेना जेना ओहि वैक्सीनकेँ लगेबासँ बोखार आयब, बोखारसँ आरो रोग पसरि जायब, माने लोकक मृत्यु भऽ जायब, एतऽ धरि गोलंजर पसारलक। ओ हो हो हो, देखू आइ तऽ एते रेडियो, एते टीवी, एतेक रास समाचार भेटैत अछि आ तेँ लोकसभकेँ बुझायब बेसी सरल भऽ जाइत अछि। आ देखू, हम अहाँकेँ कही, भारतक अनेक गाम एहन अछि जतय सभ लोक वैक्सीन लगबा चुकल छथि, अर्थात गामक शत-प्रतिशत लोक। जेना हम अहाँकेँ एकटा उदाहरण दैत छी। जी। कश्मीरमे बांदीपुरा जिला अछि। एहि बांदीपुरा जिलामे एकटा व्यवन गामक लोकसभ मिलि कऽ 100%, शत-प्रतिशत वैक्सीन केर लक्ष्य बनेलनि आ ओकरा पूरो कऽ देलनि। आइ कश्मीरक एहि गामक 18 बरखसँ ऊपर केर सभ लोक टीका लगबा चुकल छथि। नागालैंडक सेहो 3 गाम दऽ हमरा जनतब भेल अछि जे ओतय सेहो सभ लोक 100%, शत-प्रतिशत टीका लगबा लेलनि अछि। जी जी। राजेश जी, अहूँकेँ अपना गाम, अपना लग-पासक गाममे ई बात पहुँचेबाक चाही आ अहाँ सेहो जेना कहै छी ई भ्रम अछि, बस ई भ्रमे अछि। जी जी। तऽ भ्रमक उत्तर इएह अछि जे अहाँकेँ स्वयं टीका लगबा कऽ बुझाबऽ पड़त सभकेँ। करब ने अहाँ? जी सर। पक्का करब? जी सर, जी सर। अहाँसँ बात करबासँ हमरा एहन लागल जे हम स्वयं सेहो टीका लगबायब आ लोकसभकेँ एहि लेल आगू बढ़ायब। अच्छा, गाममे आरो केओ छथि जिनकासँ हम बात कऽ सकैत छी? जी छथि सर। के बात करता? हेलो सर, नमस्कार। नमस्ते जी, के बाजि रहल छी? सर, हमर नाम अछि किशोरी लाल दूर्वे। तऽ किशोरी लाल जी, अखन राजेश जीसँ बात भऽ रहल छल। जी सर। आ ओ तऽ बड़ दुखी भऽ कऽ कहि रहल छलाह जे वैक्सीनकेँ लऽ कऽ लोकसभ फराक-फराक बात कऽ रहल छथि। जी। अहूँ एहन सुनलहुँ अछि की? हँ, सुनलहुँ अछि तऽ सर ओहन। की सुनलहुँ अछि? किएक तऽ ई अछि सर, ई लगमे महाराष्ट्र अछि। ओम्हरसँ किछु सम्बन्धीसँ जुड़ल लोक माने किछु गोलंजर पसारथि जे वैक्सीन लगेबासँ लोकसभ मरि रहल अछि। केओ बेराम भऽ रहल अछि सर। लोकसभ लग बेसी भ्रम अछि सर, तेँ नहि लऽ रहल छथि। नहि कहै की छथि? आब कोरोना चलि गेल एहन कहै छथि? जी। कोरोनासँ किछु नहि होइत अछि एहन कहै छथि? नहि, कोरोना चलि गेल नहि बजै छथि सर। कहै छथि कोरोना तऽ अछि, मुदा वैक्सीन जे लै छी माने रोग भऽ रहल अछि, सब मरि रहल अछि, ई स्थिति कहै छथि सर ओ। अच्छा, वैक्सीनके कारण मरि रहल छथि। अपन क्षेत्र आदिवासी क्षेत्र अछि सर, ओहुना लोक एहिमे शीघ्र डेराइ छथि। जे भ्रम पसारि देबाक कारणे लोक वैक्सीन नहि लऽ रहल छथि सर। देखू किशोरीलाल जी। जी हाँ सर। ई गोलंजर पसारनिहार लोकसभ तऽ गोलंजर पसारिते रहता। जी। हमरा सभकेँ तऽ जिनगी बचेबाक अछि, अपना गामवला सभकेँ बचेबाक अछि, अपना देशवासी लोकनिकेँ बचेबाक अछि। आ जँ केओ ई कहै छथि जे कोरोना चलि गेल तऽ एहि भ्रममे नहि रहू। जी। ई रोग एहन अछि, ई बहुरूपियावला अछि। जी सर। ओ रूप बदलैत अछि, नव नव रङ्ग रूप लऽ कऽ पहुँचि जाइत अछि। जी। आ ओहिमे बचबा लेल हमरा सभ लग दूटा बाट अछि। एकटा तऽ कोरोना लेल जे प्रोटोकॉल बनेलहुँ, मास्क पहिरब, साबुनसँ बेर बेर हाथ धोअब, दूरी बनेने राखब, आ दोसर बाट अछि एकरा सङ्ग सङ्ग वैक्सीनक टीका लगवायब। ओहो एकटा नीक सुरक्षा कवच अछि, तऽ ओकरो चिन्ता करू। जी। अच्छा किशोरीलाल जी, ई कहू। जी सर। जखन लोक अहाँसँ बात करै छथि तऽ अहाँ की बुझबै छी लोकसभकेँ? अहाँ बुझेबाक काज करै छी आ कि अहूँ गोलंजरमे आबि जाइ छी? बुझाउ की, ओ लोकसभ बेसी भऽ जाइ छथि तऽ सर हमहूँ भयमे आबि जाइ छी ने सर। देखू किशोरीलाल जी, हमर अहाँसँ बात भेल अछि आइ। अहाँ हमर सङ्गी छी। जी सर। अहाँके डरेबाक नहि अछि आ लोकसभक डरकेँ सेहो निकालबाक अछि। निकालब? जी सर, निकालब सर। लोकसभक डरके सेहो निकालब सर। हम स्वयं सेहो लगायब। देखू, गोलंजर पर एकदम ध्यान नहि दिअ। जी। अहाँ जनै छी हमरा लोकनिक वैज्ञानिक सभ कते परिश्रम कऽ कऽ ई वैक्सीन बनेलनि अछि? जी सर। बरख भरि राति दिन एतेक पैघ पैघ वैज्ञानिक सभ काज कयलनि अछि आ तेँ हमरा सभकेँ विज्ञान पर भरोस करबाक चाही, वैज्ञानिक लोकनि पर भरोस करबाक चाही आ ई फूसि पसारनिहार लोक सभकेँ बेर बेर बुझेबाक चाही जे देखू भाइ, एहन नहि होइ छै, एतेक लोक वैक्सीन लऽ लेलनि अछि, किछु नहि होइ छै। जी। आ गोलंजरसँ बहुत बचि कऽ रहबाक चाही, गामकेँ सेहो बचेबाक चाही। जी। आ राजेश जी, किशोरीलाल जी, अहाँ सन संगी लोकनिकेँ तऽ हम कहब जे अहाँ अपने गाममे नहि, अन्य गाम सभमे सेहो एहि गोलंजरकेँ रोकबाक काज करू आ लोक सभकेँ कहू हमरासँ गप्प भेल अछि। जी सर। बता दिअ, हमर नाम बता दिअ। कहब सर, आ बुझायब लोकसभकेँ आ स्वयं सेहो लेब। देखू, अहाँक पूरा गामकेँ हमरा दिससँ शुभकामना दिअ। जी सर। आ सभसँ कहू जे जखन अपन नम्बर आबय, जी। वैक्सीन अवश्य लगबाबथि। ठीक छै सर। हम चाहब जे गामक जनी जातिकेँ, हमरा लोकनिक माता बहिन लोकनिकेँ जी सर। एहि काजमे बेसीसँ बेसी जोड़ू आ सक्रियताक सङ्ग हुनका सङ्ग राखू। जी। कखनो कखनो माता बहिन लोकनि बात कहै छथि ने, लोक शीघ्र मानि जाइ छथि। जी। अहाँक गाममे जखन टीकाकरण पूरा भऽ जाय तऽ हमरा जनतब देब अहाँ? हँ, जनतब देब सर। निश्चित जनतब देब? जी। देखू, हम प्रतीक्षा करब अहाँक पत्रक। जी सर। चलू राजेश जी, किशोरी जी, बहुत बहुत धन्यवाद। अहाँसँ बात करबाक अवसर भेटल। धन्यवाद सर, अहाँ हमरा सभसँ बात केलहुँ अछि। बहुत बहुत धन्यवाद अहूँके। संगी लोकनि, कहियो ने कहियो ई विश्व लेल केस स्टडी केर विषय बनत जे भारतक गामक लोकसभ, हमरा लोकनिक वनवासी आदिवासी भाइ बहिन सभ एहि कोरोना कालमे कोन तरहें अपन सामर्थ्य आ सूझबूझक परिचय देलनि। गामक लोकसभ क्वारंटीन सेंटर बनेलनि, स्थानीय प्रयोजनकेँ देखैत कोविड प्रोटोकॉल बनेलनि। गामक लोकसभ ककरो भूखल नहि सुतऽ देलनि। खेतीक काज सेहो नहि रुकऽ देलनि। लगक शहर सभमे दूध, तरकारी ई सभ नित्य पहुँचैत रहय, ई सेहो गाम सभ सुनिश्चित केलक। अर्थात स्वयंकेँ सम्हारलनि आनकेँ सेहो सम्हारलनि। एहिना हमरा सभकेँ वैक्सीनेशन अभियानमे सेहो करैत रहबाक अछि। हमरा लोकनिकेँ जागरूको रहबाक अछि आ जागरूक करबाको अछि। गाम सभमे प्रत्येक व्यक्तिकेँ वैक्सीन लागि जानि, ई प्रत्येक गामक लक्ष्य हेबाक चाही। मोन राखू आ हम तऽ अहाँकेँ विशेष रूपसँ कहऽ चाहै छी, अहाँ एकटा प्रश्न अपना मोनमे पूछू, प्रत्येक गोटे सफल होबऽ चाहैत अछि, मुदा निर्णायक सफलताक मंत्र की अछि? निर्णायक सफलताक मंत्र अछि निरन्तरता। तेँ हमरा सभकेँ सुस्त नहि पड़बाक अछि, कोनो भ्रान्तिमे नहि रहबाक अछि। हमरा लोकनिकेँ सतत प्रयास करैत रहबाक अछि, कोरोना पर विजय प्राप्त करबाक अछि। हमर प्रिय देशवासी लोकनि, अपना देशमे आब मानसूनक सीजन सेहो आबि गेल अछि। मेघ जखन बरसैत अछि तऽ मात्र हमरे सभ लेल नहि बरसैछ, अपितु मेघ आबऽवला पीढ़ी लेल सेहो बरसैत अछि। बरखाक पानि भूमिमे जा कऽ जमा सेहो होइत अछि। धरतीक जलस्तरकेँ सेहो सुधारैत अछि आ तेँ हम जल संरक्षणकेँ देश सेवेक एकटा रूप मानैत छी। अहूँ देखने हैब, हमरा लोकनिमे सँ कतेको लोक एहि पुण्यकेँ अपन दायित्व मानि कऽ लागल रहल छथि। एहने एकटा व्यक्ति छथि उत्तराखण्डक पौड़ी गढ़वालक सच्चिदानन्द भारती जी। भारती जी एकटा शिक्षक छथि आ ओ अपन काज सभसँ सेहो लोक सभकेँ बड़ नीक शिक्षा देलनि अछि। आइ हुनके परिश्रमसँ पौड़ी गढ़वालक उफरैंखाल क्षेत्रमे पानिक पैघ संकट समाप्त भऽ गेल अछि। जतऽ लोक पानि लेल तरसै छलाह ओतऽ आइ बरख भरि जलक आपूर्ति भऽ रहल अछि। संगी लोकनि, पहाड़ सभमे जल संरक्षणक एकटा पारम्परिक ढंग रहल अछि जकरा चाल-खाल सेहो कहल जाइत अछि, अर्थात पानि जमा करबा लेल पैघ सन खाधि खुनब। एहि परम्परामे भारती जी किछु नव रंग-ढंगकेँ सेहो जोड़ि देलनि। ओ अनवरत छोट-पैघ पोखरि बनेलनि। एहिसँ ने मात्र उफरैंखालक पहाड़ी हरियर कंचन भेल अपितु लोकसभक पेयजलक असुविधा सेहो दूर भऽ गेल। अहाँ ई जानि कऽ छगुन्तामे पड़ि जायब जे भारती जी एहन 30,000सँ बेसी जलकुण्ड बनबा चुकल छथि। 30,000! हुनकर ई भागीरथ काज आइ सेहो चलि रहल अछि आ अनेक लोककेँ प्रेरणा दऽ रहल अछि। संगी लोकनि, एहि तरहेँ यूपीक बांदा जिलामे अंधाव गामक लोकसभ सेहो एकटा फराके प्रकारक प्रयास कयलनि अछि। ओ लोकनि अपन अभियानकेँ बहुते रोचक नाम देलनि अछि, खेतक पानि खेतमे, गामक पानि गाममे। एहि अभियानक अन्तर्गत गामक कतेक सए बीघा खेतमे ऊँच-ऊँच आड़ि बनायल गेल अछि। एहिसँ बरखाक पानि खेतमे जमा होबय लागल आ धरतीमे जाय लागल। आब ई सभ लोक खेत सभक आड़ि पर गाछ लगेबाक योजना सेहो बना रहल छथि। अर्थात आब किसान सभकेँ पानि, गाछ आ पाइ तीनू भेटतनि। अपन नीक काज सभसँ हुनका लोकनिक गामक परिचिति दूर-दूर धरि ओहुना भऽ रहल छनि। संगी लोकनि, हिनका सभसँ प्रेरणा लैत हमरा लोकनि अपना लग पास जाहि तरहेँ पानि बचा सकैत छी, हमरा सभकेँ अवश्य बचेबाक चाही। मानसूनक एहि महत्वपूर्ण समयकेँ हमरा लोकनिकेँ गमेबाक नहि अछि। हमर प्रिय देशवासी लोकनि, अपना सभक शास्त्र सभमे कहल गेल अछि, नास्ति मूलम अनौषधम, अर्थात पृथ्वी पर एहन कोनो वनस्पति अछिए नहि जाहिमे कोनो ने कोनो औषधीय गुण नहि होय। हमरा सभक लग पास एहन कतेको गाछ वृक्ष होइत अछि जाहिमे अद्भुत गुण होइत अछि, मुदा कतेक बेर हमरा लोकनिकेँ ओकरा दऽ जनतबे नहि होइछ। हमरा नैनीतालसँ एकटा संगी भाइ परितोष एहि विषय पर एकटा पत्र सेहो पठेलनि अछि। ओ लिखलनि अछि जे हुनका गिलोय आ दोसर कतेको वनस्पतिक एतेक चमत्कारी मेडिकल गुण सभ दऽ कोरोना अयबाक बादे जनतब भेलनि। परितोष हमरा आग्रहो केलनि अछि जे मोनक बातमे सभ श्रोता लोकनिसँ कही जे अहाँ अपन लग पासक वनस्पति सभ दऽ जानू आ दोसरोकेँ कहू। असलमे ई तऽ हमरा सभक शताब्दियो पुरान विरासति अछि, जकरा हमरा लोकनिकेँ संजोगबाक अछि। एहि दिशामे मध्य प्रदेशक सतनाक एकटा सङ्गी छथि श्रीमान रामलोटन कुशवाहा जी। ओ बहुते सराहनीय काज कयलनि अछि। रामलोटन जी अपना खेतमे एकटा देसी म्यूजियम बनबेलनि अछि। एहि म्यूजियममे ओ सैकड़ो औषधीय गाछ आ बीया सभक संग्रह कयलनि अछि। एकरा सभकेँ ओ दूर सुदूर क्षेत्र सभसँ लऽ कऽ एतय अयलाह अछि। एकरा अतिरिक्त ओ प्रत्येक बरख कतेको प्रकारक भारतीय तरकारी सभ उपजबैत छथि। रामलोचन जीक एहि बगैचा, एहि देसी म्यूजियमकेँ लोक सभ देखबा लेल सेहो अबैत छथि आ ओहिसँ बहुत किछु सीखितो छथि। वस्तुतः ई एकटा बड़ नीक प्रयोग अछि, जकरा देशक फराक-फराक क्षेत्रमे दोहरायल जा सकैत अछि। हम चाहब अहाँमे सँ जे लोक एहि प्रकारक प्रयास कऽ सकैत छी ओ अवश्य करी। एहिसँ अहाँक आयक नव साधन सेहो फूजि सकैत अछि। एकटा लाभ इहो होयत जे स्थानीय वनस्पति सभक माध्यमे अहाँक क्षेत्रक परिचिति सेहो बढ़त। हमर प्रिय देशवासी लोकनि, अखनसँ किछु दिन बाद 1 जुलाईकेँ हमरा लोकनि नेशनल डॉक्टर्स डे मनायब। ई दिन देशक महान चिकित्सक आ स्टेट्समैन डॉक्टर बी.सी. रायक जन्म जयंतीकेँ समर्पित छनि। कोरोना कालमे डॉक्टर्सक योगदानक हमरा लोकनि आभारी छी। हमरा लोकनिक डॉक्टर्स अपन जानक परवाहि नहि करैत हमरा सभक सेवा केलनि अछि। तेँ एहि बेर नेशनल डॉक्टर्स डे आरो विशेष भऽ जाइत अछि। संगी लोकनि, मेडिसिनक संसारक सभसँ सम्मानित लोक सभमेसँ एकटा हिपोक्रेट्स कहने छलाह, Wherever the art of medicine is loved, there is also a love of humanity. अर्थात जतय आर्ट ऑफ मेडिसिन लेल प्रेम होइत अछि, ओतय मानवता लेल सेहो प्रेम होइत अछि। डॉक्टर्स एहि प्रेमक शक्तिएसँ हमरा लोकनिक सेवा कऽ पबैत छथि। तेँ हमरा सभक ई दायित्व अछि जे हमरा लोकनि ओतबे प्रेमसँ हुनक धन्यवाद करी, हुनक हौस बढ़ाबी। ओना हमरा लोकनिक देशमे कतेको लोक एहनो छथि जे डॉक्टर्स केर सहयोग लेल आगू बढ़ि कऽ काज करैत छथि। श्रीनगरसँ एकटा एहने प्रयास दऽ हमरा जनतब भेल। एतय डल झीलमे एकटा बोट एम्बुलेंस सर्विस केर आरम्भ कयल गेल। एहि सेवाकेँ श्रीनगरक तारिक अहमद पाटलू जी शुरू कयलनि, जे एकटा हाउसबोट ओनर छथि। ओ स्वयं सेहो कोविड 19 सँ लड़ाई लड़लनि अछि आ इएह हुनका एम्बुलेंस सर्विस आरम्भ करबा लेल प्रेरित केलकनि। हुनकर एहि एम्बुलेंससँ लोक सभकेँ जागरूक करबाक अभियान सेहो चलि रहल अछि। ओ अनवरत एम्बुलेंससँ अनाउंसमेंट सेहो कऽ रहल छथि। प्रयास इएह अछि जे लोक मास्क पहिरबासँ लऽ कऽ दोसर प्रत्येक आवश्यक सावधानी राखथि। संगी लोकनि, डॉक्टर्स डे केर संगहि 1 जुलाईकेँ चार्टर्ड अकाउंटेंट्स डे सेहो मनायल जाइत अछि। हम किछु बरख पहिने देशक चार्टर्ड अकाउंटेंट्ससँ ग्लोबल लेवलक भारतीय ऑडिट फर्म्स केर उपहार मँगने छलहुँ। आइ हम हुनका लोकनिकेँ एकर स्मरण कराबय चाहैत छियनि। अर्थव्यवस्थामे पारदर्शिता अनबा लेल चार्टर्ड अकाउंटेंट्स बड़ नीक आ सकारात्मक भूमिका निमाहि सकैत छथि। हम सभ चार्टर्ड अकाउंटेंट्स, हुनका परिवारक सदस्य लोकनिकेँ अपन शुभकामना दैत छियनि। हमर प्रिय देशवासी लोकनि, कोरोनाक विरुद्ध भारतक लड़ाई केर एकटा पैघ विशेषता अछि। एहि लड़ाइमे देशक प्रत्येक व्यक्ति अपन भूमिका निमाहलनि अछि। हम मोनक बातमे अक्सरहाँ एकर चर्च केलहुँ अछि। मुदा किछु लोककेँ शिकायतो रहैत छनि जे हुनका दऽ ओतेक बात नहि भऽ पबैत अछि। अनेक लोक खाहे बैंक स्टाफ होथि, टीचर्स होथि, छोट व्यापारी वा दोकानदार होथि, दोकान सभमे काज केनिहार लोक होथि, उट्ठा दोकानवला भाइ-बहिन होथि, सिक्योरिटी वॉचमैन वा फेर पोस्टमैन आ पोस्ट ऑफिसक कर्मचारी, असलमे ई लिस्ट बहुते नम्मा अछि आ प्रत्येक गोटे अपन भूमिका निमाहलनि अछि। शासन-प्रशासनमे सेहो कतेको लोक फराक-फराक स्तर पर जुटल रहलाह अछि। संगी लोकनि, अहाँ संभवतः भारत सरकारमे सचिव रहल गुरु प्रसाद महापात्रा जीक नाम सुनने हैब। हम आइ मोनक बातमे हुनक चर्च सेहो करऽ चाहै छी। गुरु प्रसाद जीकेँ कोरोना भऽ गेल छलनि। ओ अस्पतालमे भर्ती छलाह आ अपन कर्तव्य सेहो निमाहि रहल छलाह। देशमे ऑक्सीजनक उत्पादन बढ़य, दूर सुदूर क्षेत्र सभ धरि ऑक्सीजन पहुँचय, एहि लेल ओ राति दिन काज केलनि। एक दिस कोर्ट कचहरीक चक्कर, मीडियाक प्रेशर, एक संग कतेको मोर्चा पर ओ लड़ैत रहलाह। बेमारीक क्रममे ओ काज करब बन्न नहि केलनि। मना करबाक बादो ओ हठ कऽ कऽ ऑक्सीजन पर होबयवला वीडियो कॉन्फ्रेंसिंगमे सेहो सम्मिलित भऽ जाइत छलाह। देशवासी लोकनिक एतेक चिन्ता छलनि हुनका। ओ अस्पतालक बेड पर स्वयं केर परवाहि केने बिनु देशक लोक सभ धरि ऑक्सीजन पहुँचेबा लेल व्यवस्थामे जुटल रहलाह। हमरा सभ लेल दुखद अछि जे एहि कर्मयोगीकेँ सेहो देश गमा देलक अछि। कोरोना हुनका हमरा लोकनिसँ छीनि लेलक अछि। एहन अनगनती लोक छथि जिनकर चर्चा कहियो भऽ नहि सकल। एहन प्रत्येक व्यक्तिकेँ हमरा लोकनिक श्रद्धांजलि इएह हैत जे हमसभ कोविड प्रोटोकॉलक पूर्ण रूपसँ पालन करी, वैक्सीन अवश्य लगबाबी। हमर प्रिय देशवासी लोकनि, मोनक बात केर सभसँ नीक बात ई अछि जे एहिमे हमरासँ बेसी अहाँ सभक योगदान रहैत अछि। एखन हम माईगॉवमे एकटा पोस्ट देखलहुँ जे चेन्नई केर थिरु आर गुरुप्रसाद जीक छनि। ओ जे लिखलनि अछि ओ जानि कऽ अहूँकेँ नीक लागत। ओ लिखलनि अछि जे ओ मोनक बात प्रोग्रामक रेगुलर लिसनर छथि। गुरुप्रसाद जीक पोस्टसँ आब हम किछु पाँति कोट कऽ रहल छी। ओ लिखलनि अछि, जखन कखनो अहाँ तमिलनाडु दऽ बात करै छी तऽ हमर इंटरेस्ट आरो बढ़ि जाइत अछि। अहाँ तमिल भाषा आ तमिल संस्कृतिक महानता, तमिल पाबनि आ तमिलनाडुक प्रमुख स्थान सभक चर्चा केलहुँ अछि। गुरुप्रसाद जी आगू लिखै छथि जे मोनक बातमे हम तमिलनाडुक लोक सभक उपलब्धि दऽ सेहो कतेक बेर कहलहुँ अछि। तिरुक्कुरल केर प्रति अहाँक सिनेह आ तिरुवल्लुवर जीक प्रति अहाँक आदरक तऽ कहबे की। तेँ हम मोनक बातमे अहाँ जे किछुओ तमिलनाडु दऽ कहलहुँ अछि ओकरा सभकेँ संकलित कऽ एकटा ई-बुक तैयार केलहुँ अछि। की अहाँ एहि ई-बुककेँ लऽ कऽ किछु बाजब आ एकरा नमो ऐप पर सेहो रिलीज करब? धन्यवाद। ई हम गुरुप्रसाद जीक पत्र अहाँक सोझाँ पढ़ि रहल छलहुँ। गुरुप्रसाद जी, अहाँक ई पोस्ट पढ़ि कऽ बड़ आनन्द आयल। आब अहाँ अपन ई-बुकमे एकटा आरो पेज जोड़ि दिअ। नान तमिल कला चाराक्तिन पेरिये अभिमानी, नान उलग तलये पलमायांग तमिल मोलियन पेरिये अभिमानी। उच्चारणक दोष अवश्य हैत, मुदा हमर प्रयास आ हमर प्रेम कहियो कम नहि हैत। जे तमिल भाषी नहि छथि हुनका हम जनतब देबऽ चाहै छी। गुरुप्रसाद जीकेँ हम कहलहुँ अछि, हम तमिल संस्कृतिक बड़ पैघ प्रशंसक छी। हम संसारक सभसँ पुरान भाषा तमिलक बड़ प्रशंसक छी। संगी लोकनि, प्रत्येक हिन्दुस्तानीकेँ विश्वक सभसँ पुरातन भाषा हमर देशक अछि। एकर गुणगान करबाके चाही। ओहिपर गर्वक अनुभव करबाके चाही। हमहूँ तमिलकेँ लऽ कऽ बड़ गर्व करै छी। गुरुप्रसाद जी, अहाँक ई प्रयास हमरा लेल नव दृष्टि देबऽवला अछि। किए जे हम मोनक बात करै छी तँ सहज सरल ढंगसँ अपन बात रखै छी। हमरा नहि बूझल छल जे एकर इहो एकटा एलिमेंट छल। अहाँ जखन पुरना सभ बातकेँ जमा केलहुँ तँ हमहूँ ओकरा एक बेर नहि अपितु दू बेर पढ़लहुँ। गुरुप्रसाद जी, अहाँक एहि बुककेँ हम नमो ऐप पर अवश्य अपलोड करबायब। भविष्यक प्रयास सभ लेल अहाँकेँ बहुत बहुत शुभकामना। हमर प्रिय देशवासी लोकनि, आइ हमरा लोकनि कोरोनाक कठिनता सभ आ सावधानी सभ पर बात केलहुँ। देश आ देशवासी लोकनिक कतेको उपलब्धि सभ पर सेहो चर्चा केलहुँ। आब एकटा आरो पैघ अवसर सेहो हमरा सभक सोझाँ अछि। 15 अगस्त सेहो आबऽ वला अछि। स्वाधीनताक 75 बरखक अमृत महोत्सव हमरा सब लेल बहुत पैघ प्रेरणा अछि। हमरा लोकनि देश लेल जियब सीखी। स्वाधीनताक युद्ध देश लेल मरनिहारक कथा अछि। स्वाधीनताक बादक एहि समयकेँ हमरा लोकनिकेँ देश लेल जीनिहारक कथा बनेबाक अछि। हमरा सभक मंत्र हेबाक चाही इंडिया फर्स्ट। हमरा लोकनिक प्रत्येक निर्णय, प्रत्येक निर्णयक आधार हेबाक चाही इंडिया फर्स्ट। संगी लोकनि, अमृत महोत्सवमे देश कतेको सामूहिक लक्ष्य सेहो तय केलक अछि। जेना हमरा सभकेँ अपन स्वाधीनता सेनानी लोकनिकेँ स्मरण करैत हुनकासँ जुड़ल इतिहासकेँ पुनर्जीवित करबाक अछि। अहाँके मोन हैत जे मोनक बातमे हम युवा सभसँ स्वाधीनता संग्राम पर इतिहास लेखन कऽ शोध करबाक एकर आग्रह केने छलहुँ। उद्देश्य ई छल जे युवा प्रतिभा सभ आगू आबथि, युवा सोच, युवा विचार सोझाँ आबय, युवा कलम नव ऊर्जाक संग लेखन करय। हमरा ई देखि कऽ बहुत नीक लागल जे बहुते कम समयमे 2500सँ बेसी युवा एहि काजकेँ करबा लेल आगू अयलाह अछि। संगी लोकनि, रोचक बात ई अछि 19म 20म शताब्दीक युद्धक बात तऽ सामान्य रूपसँ होइते रहैत अछि, मुदा प्रसन्नता एहि बातक अछि जे 21म शताब्दीमे जे युवक जन्म लेलनि अछि, 21म शताब्दीमे जिनकर जन्म भेलनि अछि, एहन हमर युवा संगी लोकनि 19म आ 20म शताब्दीक स्वाधीनताक युद्धकेँ लोक सभक सोझाँ रखबाक मोर्चा सम्हारलनि अछि। ई सभ लोक माई गॉव पर एकर पूरा विवरण पठेलनि अछि। ई लोक सभ हिंदी, अंग्रेजी, तमिल, कन्नड़, बंगला, तेलुगु, मराठी, मलयालम, गुजराती सन देशक फराक-फराक भाषा सभमे स्वाधीनता संग्राम पर लिखला। केओ स्वाधीनता संग्रामसँ जुड़ल रहल अपना लग-पासक स्थान सभक जनतब जुटा रहल छथि तऽ केओ आदिवासी स्वाधीनता सेनानी लोकनि पर किताब लिखि रहल छथि। एकटा नीक आरम्भ अछि। हमर अहाँ सभसँ अनुरोध अछि जे अमृत महोत्सवसँ जेना जुड़ि सकैत छी अवश्य जुड़ी। ई हमरा सभक सौभाग्य अछि जे हमरा लोकनि स्वाधीनताक 75 बरखक पर्वक साक्षी बनि रहल छी। तेँ अगिला बेर जखन हम सभ मोनक बातमे भेटब तऽ अमृत महोत्सवक आरो तैयारी सभ पर सेहो बात करब। अहाँ सब स्वस्थ रहू, कोरोनासँ जुड़ल नियम सभक पालन करैत आगू बढ़ू, अपन नव-नव प्रयास सभसँ देशकेँ एहिना गति दैत रहू। एहि शुभकामनाक संग बहुत-बहुत धन्यवाद।